लेकिन हम बहुत आदमी को जो है भलाई किए हैं। सर का पैर छू के प्रणाम करो, बहुत बहुत। कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं, चलो। सर देखै लए खेत पर कि केना भेलै नहि भेलै से। देना कुछ खाय ले, कुछ खाय ले देना, भूख लागल छै एहिमे देना। अच्छा, भूख लागल छौ तऽ तोहर ठीका गाछ ने छियौ हम? आँय, से पहिले कह ने, भूख लागल छौ? बहुते दिन से भूख लागल छै, 2 दिन भऽ गेलै नहि खेलियै हन। देना कुछ, देना भात रोटी आर जे उगरल छै से देना। 2 दिन भऽ गेलौ, भात रोटी लऽ कऽ हम चलै छियै रास्ता पर जे हैं? तोरा घरे हेतै, चल ने। तोरा घरे हेतौ, अपना चल ने, घरे चल मे ने, हमरा करे है। इतनी इतनी भात दऽ दिहे चाहे एगो रोटी हम खा लेबै। अच्छा, बड़ जोर भूख लागल छै। तोरा, तू हमर रिश्तेदार छी, तोरा घर हम लऽ जेबौ नै? जो ने मंगिया अपन जहाँ तहाँ, जो ने, गाँव में बहुते लोग छै ने। छुछनरिया कहाँ के रहितन। अगे ई कचरा बिछै छी बैठ कऽ ने, शरम नहि होइ हौ? मलकिन, हम गरीब आदमी छी, आइ खाइ छियै तऽ काल्हि लए झखै छी। की करियै, सौंसे गाँव भूलि गेलियै, कोइ अभी तक भीख नहि देलक खाना खाय लए। सोचली कचरा बेच कऽ कहीं आइ हमर पेट भरि जायत। सच कहै छी मलकिन, आगे पैर पकड़ि हे, हट, पैर पकड़ और एकर देह छू लेलहुँ। हे भगवान, महकै छै, कथी होइ छै ई? मुँह कानमे कथी लगेने छै सोचे पगलनिया। कतऽ से ई? हम जाइ छलहुँ आ कहाँ से ई काली बिल्ली आबि कऽ रास्ता काटि देलक। किया नहि गेलियै? नहि हमरा ने धरफड़ायल छलै हे गे, आगामे आबै लए रास्ता हरदम कटैत रहै छै। सही बात कहै छै, जेकरा पास पैसा रहै छै ने, धन दौलत रहै छै, ओ गरीबके दर्द नहि समझ सकै छै। जब अहाँके बेटा बेटी कतौ भूखे मरत ने तऽ समझमे हे, हमरा बेटा बेटी के नाम लेबै तऽ थुरिया देबो ओकरे हम, से कहि दै छियौ, बुझलिही? बट पागल कहाँ के रहितन, हमरा बेटा बेटी के नाम लै छै। हमरा बेटा बेटी तोरे से ने कहै छै जे हमर बेटा बेटी जायत मांगै लए आ भूखे मरत। एहन अपने दाल करिया से कहै, थुरे ठार देबो अखने हम। एते गो हैं? रोटी अगर अहाँ दऽ देबै छै, एते भात दऽ देबै तऽ गरीब के प्राण बचि जेतै। आ हमरा खाइयो लए नहि देलियै, एते बेइज्जती करै छै। जो बट, हमरा बेटा बेटी के नाम लैया तऽ ने किया ने ई कचरा बिछै वाली, एकरा एते हिम्मत हमरा बेटा बेटी के नाम लेत हैं? बेशरम कहाँ के रहितन, शरम नाम के चीज नहि छै ने एको रत्ती हैं। ये हमरा टोक लगा। गोर लगै छी। गोर लगै छी, पैर पकड़ै छी, तोरा देबा अखने हम खेतमे चलि जेबा। गोर लगै छी आ पैर पकड़ै छी, पागल आदमी कहाँ के रहितन। जो अपन गाँवमे मंगिया चंगिया देतौ लोक खाइ लए, बुझलिही? कमा कऽ खेबै से नहि हेतौ, तोरा के धुआ छौ, काया छौ, कोन भैंस पकड़ने छै ई, से कह ने पहिले। आइ हैं? दिन अहीं आइ दिअ ने। अपना घरमे हमरा खूब काम करबै। देखबे हे अपना घरमे केहन काम करा दो, फेंक दो अखने उठा कऽ हम। एहि भैंस पर काम देतौ लोक? तोरा ढंग पकड़ने छी गे, जुबान चलाबै छी तै लए होइ छौ। एहि दुआरे तऽ माय भगा देने हेतौ। हैं, कचरा माय बाप बिछे वाली के दुनिया में कहाँ के रहते। रहितन, चुने वाली के गाल कते किया। माय बाप दुनिया में रहते तो ई दिने नहीं देखे ला मिलते रहे। सब चलि गेलौ नहीं, उठि कऽ ऊपर जो, देखिए जहाँ। छोड़ा के बाप ओकर बीमार रहे, पाइ लगल तखन तक रहै से देलक हन। ए ए, सुन सुन। के का हो? ए, तू दर्शन किया नहि होइ छी तू? काम में रहै छी तऽ कहाँ से- दर्शन किया नहि होइ छी से ने जवाब दे। तऽ तू घीचे छै हमरा कला, आँय? घीचै छियौ से साइड आ। तऽ काम साइड बात कर। काम पे रहै छी तऽ नहि मिलै छियै, आँय? बाप जे बीमार रहो, कहल चाचा पैसा दहो 10,000 रुपैआ, कै साल भऽ गेलो? ओ तऽ हमरो मालूम है कि 3 साल भऽ तऽ गेलै। 3 साल तऽ कहिया दे पैसा? हाँ, तऽ पैसा आ मुँह जोगाड़- छुपा के ना के जाइ छलै, बोलू चाचा है तऽ ओ टोक धूप के पैसा। वजह से जाइ छलियै तऽ धूप के तोरा वजह देख के से। हम केला जेबै, आँय? पैसा कहिया देबै? कोनो चोरी तऽ नहि करै छै कि हम मुँह मुँह छिपा के जेबै, आँय? पैसा कहिया देबै? तऽ भागल किया घुरै छी तू? 1-2 महीना में हम दे देबो। फेर 1-2 महीना के बाद? 3 साल भऽ गेल पैसा के, 1-2 महीना केना? सुद तू जमा नहि करै छै। सूद तऽ सूद चलि रहल है ना, ओ सूद चलि रहल है। सुद चलि रहल है ना, पैसा कते होल जानै छी तू ने? कते हो गेल? जो तऽ। 3 साल। 4 रुपया सैकड़ा से जोड़ही ने तू, कते पाइ भऽ गेलो? कते आ हो जे जेतै? मोटगर 50 भऽ- हजार होते, 60,000 होते, कते हो जेतै? एक बेर में मुंह पर मारि देबो अरे पैसा। एक बेर तो देल पालन लगो महीने महीना, तू एक बेर देबा हमरा पैसा? तू झूठ बाजै छै। हाँ, जब फटगिरी करै छी रे। हम कथी करब? हाँ? जब कमेबा ना तऽ हम दे देबो। फेर जब कमेबा? तू नहि कमेबा तऽ नहि देबा हमरा? तऽ कोनो पचा नहि लेलियो, सूद चलि रहल है, आँय? बाप के मन कहिया ठीक भऽ गेलो आ तोरा बाप कहो बाहर जाय ला रे, कर्जा रहो, तू जेबे नहि करै छी तू बाहर। आबो। हैं? तोरा कहै से हम बाहर चलि जेबै? अपना मन के मर्जी छै, जेबै। तऽ हमर पाइ दे ने। हाँ, तऽ पाइ दे देबो, 2 महीना रुका। फेर 2 महीना रोका? नहि देली तऽ गरम गम चला के झीके उसे लू पैसा। नहि देबो सोच तब लिही। ना, 2 महीना, 2 महीना। 3 साल ने भऽ गेलै। अरे ठीक। हमरा किया से बजबै छै? हमरा बड़ा मुश्किल वाला बात रे। हम नहि बजाबै छी, तू अपने शरम बाजि उरम नहि देबे। होत रहा कहियो घर पर हम? कथी तू घर पर देबू कहला? हैं? केकरा कहला देबू? हैं, पैसा हम देबो, हम लायल छौ ना। हम हमर बाप नहीं देता। देख, हमरा बुरा लगे है बात के। तू ले बेर में चाचा हो, बाबू हो, हमरा पैसा दे। तोरा देलियो तऽ ओनाहिते ने तब चुप मांगे बेर में वो साही बोलबा तब ना। हैं, जब भी देखे छे तभी जोर से बोलबा, त कहाँ से देबो? नहीं देबो पैसा ओना में। हैं? रे बौआ, सीधा अंगुली से नहीं घी निकले तऽ हमरा टेढ़ो करे पहले आके। कौन सबूत है पैसा के? सबूत हैं, नहीं है। कौन सबूत? लिखने नहीं छौ डेरा तऽ साइनो करबे छौ, भूल गेलही? ए, ए, साइन करबे छे। चल जेबो हाँ। कोर्ट में न बुझली, तऽ झिक के रह, सीधे लऽ एतौ। हाँ, तऽ ऐसे बोलबा आ तऽ तुरते पैसा नहीं मिले वाला जे पैसा नहीं करबा। देबी तू, तू देखबी हमर नहीं तऽ नाटक। सुदमान से 2 महीना में हम हम तोर पैसा काल्हि देबो। जेबो थाना पर, बुझि गेलही? आ रिपोर्ट देलियो, आब तुरंत चेक बाउंस। देखा, हल्ला हल्ला करे से कुछ नहीं होतो, पैसा बुर जातो। हैं? बाप रे भाई, एक रुपये छोड़ा, हमरा तऽ भाई पानि पिए ना है। हम बेईमानी करबे करबे करबो बेईमानी। हैं? देबही कहिया पैसा, जल्दी बोल। कहै छे तो 2 महीना में देबो फिर 2 पैसा। महीना ना है, तू 10 दिन में अंदर पैसा दही तब जान छोड़बो, नहीं तो नहीं छोड़बो। कहाँ से हम द, द, ई 10 दिन के में समय कहाँ से बेसी नहीं देबो पैसा समय। फरे हो पेड़ पर। हैं? तोहरे उ मैटर हो, हमर मैटर थोड़े है। हाँ, तो 2 महीना में देबो, जे करे कर अरे उ जे तोहर करे। मैटर हो, हमरा 10 दिन में पैसा दे। अगर नहीं देली 10 दिन में तो हम आबै छी 10 आदमी के लऽ के बैठेबो। हाँ, तो पंचायत ठीक है, बेइज्जत जेकरा करबो। लाबे के ले आबे, मगर पैसा तो देबो दुइये महीना में, जे हो जाए। से तो हम हाँ, देख तो ठीक है, हम जाइ। सब फुटान हाँ। झा जेतौ घर पर, तू चल। ए मनमाना, ऐसा ले जाएंगे थाना कि काम नहीं आएगा ना, पता नहीं क्या लग करता है। बस बस, हाँ, थाने पे आ रहे हैं। ओके, ठीक है, ठीक है, रखिए। अरे, कौन है? बम तो नहीं तो रखा है? अरे, क्या कर रही हो यहाँ? कुछ नहीं कर रही है, देखो से तो ठीक है ठाक लग रहा है। अरे, तो यहाँ क्यों बैठी हो? तऽ कतऽ बैठिए? सब भगा दे छै, ओने जाइ छी तऽ ओ भगा दै छै। मारता पीटता है ओने कोई? जाइ छै तऽ ओ भगा दै छै। पागल लगती है। अरे, पहले उठो तो, उठो उठो। कैसे भेष बनाए? उठो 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 ना। भूख लागल छै। भूख लगा है? अरे, तो पैसों तो आजकल नहीं हम लेके चलते हैं, सब पेटीएम पे फोन हम चलाते हैं। सुनो ना, मेरे पास पैसा नहीं है, खाना खाएगी तो चलो चौक पर ले चलते हैं। खाएगी खाना तो चौक पर चलो, यहाँ तो खाना नहीं है। मेरे पास पैसा भी नहीं है कि दे। फोन पर लेती है? मोबाइल में दे दे। अहाँ फोन नहि है? फोन नहीं हो? फोन कैसे रखेगी? इसमें क्या रखी हो? एहिमे हमर सामान छै। सामान? अरे, बिसै छै ने। क्या सब रखी है? अच्छा चलो, कोई बात नहीं, तुमको भर पेट खाना खिलाते हैं। चलो चलो चलो। क्या हुआ सर? अरे, ये देख रही है औरत कैसे वेशभूषा बनाई है? कह रहा है खाना कुछ खिला दीजिए, तो वही बोले कि चलिए जो है ले चलते हैं इसको खाना बेचारी तो खिलाने। किस्मत के मारी हुई है, क्या कीजिएगा आप सर जानते हैं इसको? इसको? जानते हैं, देखते हैं, कभी कभी मांगने के लिए आती है, घूमते रहते हैं रोड पर। बड़ी किस्मत के मारी हुई है। पागल है? पागल है, थोड़ा घर से इनको निकाल दिया गया है। मतलब बेचारी कोई बड़ी प्रॉब्लम मजबूर तो हुआ होगा, कोई दिक्कत हुआ होगा, तभी तो घर से निकाला है। क्या हुआ है? अरे, रो नहीं, रो नहीं, वैसे भी हमको अच्छा नहीं लगता कोई रोता है। है। इसका पति जो है डेथ कर गया। डेथ कर शादी हुआ आ एक्सीडेंट में जो है सो रास्ते में डेथ कर गया। गया। ओहो। बस उस बार से इनका जो है सो माथा बिगड़ बिगड़ गया, भटकती रहती है। मतलब माथा थोड़ा घसक गया। थोड़ा बड़ी टेंशन में रहती है। कोई बात नहीं, कोई बात नहीं। तो इसको मतलब कोई इलाज कराने वाला नहीं है? सब अरे निकाल पागल दिया खाना घर ले से। जाएगा, ठीक ससुराल वाला करवाएगा। भी निकालिए दिया इसको, कैसे रहने देगा जिसका आप ही के गांव का है? नहीं, बगल का गांव का है। ओहो। आप कैसे पहचान गए कि आपका गांव का लग रहा है? नहीं, मेरे गांव का तो नहीं है। अब मेरे गांव में ऐसा हम तो रोड पर कभी है भी कभी नहीं देखते रहते हैं। कोई। गांव घर का नाम पता है? कहाँ घर है? समझती है कुछ? और नहीं, अरे कोई तो घर का नाम होगा, घर के परिवार का कोई सदस्य का नाम याद होगा। ओकर नाम नहि ले। अत्याचार किया है इसमें। बहुत जुल्म हुआ है इसके साथ। बहुत बहुत किया जुल्म हुआ है। है। ये तो गलत बात है, किसी औरत पे जो इतना मेरा बाप मर बताओ तो, पागल बना दिया इसको। सर, कोई उपाय आप ही लगा दीजिए, कोई रास्ता लगाइए आप ही। अरे, हम क्या उपाय लगाए? हम तो बोले कि खाना बेचारी खिला को देंगे। घर बस जाएगा, कोई उपाय विकल्प आप ही सोचिए। घर बस जाएगा? तो सोचिए सर, आप कोई विकल्प कहने लगाइए। का क्या मतलब है आपका? मतलब इसको कहीं ले जाए? आप सर जैसा सोचिए, लेकिन इनका जो है सो कल्याण कर दीजिए। तो आप इसको जानते भी नहीं हैं, हम भी नहीं जानते हैं, तो हम कैसे क्या कहें इसको हम? आप रास्ता पर देखते हैं, भटकती रहती है बेचारी, और उनको आप अगर कोई सहारा दे देते हैं। मेरे साथ चलोगी? अरे कहाँ जा रही है? भूख लागल छै। खाना खिला देंगे, टेंशन मत लो, चलो मेरे साथ चलोगी? सर ऐसा कीजिए ना, कुछ कहें आपको। बोलो। बहुत मजबूर है, शादी कर लीजिए आप, घर बसा लीजिए। शादी कर ले? हाँ सर, बड़ी कृपा होगा सर, बेचारी भटकती रहती है। वैसे देखने से तो भाई ठीक है ठाक है, इसको अगर नहा धोआ दिया जाए तो अच्छा लगेगा। जी। माथा ज़्यादा बीसेक नहीं ना? नहीं सर, ऐसा नहीं, चिंता से वैसा हुआ है। कोई दिक्कत नहीं है, हम जो है ऐसे ऐसे लोग को मदद करते रहते हैं। अब ये तो ऐसा मदद आप बोल दिए हैं तो हम मुकर नहीं सकते हैं। लाभे सर, बगल में लेकिन मेरा गाँव है। इसका कोई गार्जियन वगैरह रहता तो ठीक रहता। अभी फिलहाल हम ही गार्जियन बन जाएंगे, सिंदूर लाते हैं सर। आप गवाही दोगे? हाँ सर, गवाही देंगे, उसका भाग का बात है। करोगी मुझसे शादी? हमको भी डर हो रहा है। सर सर, किया मजाक करै छी हमरा साथे? मजाक नहीं कर रहे हैं, तुम्हारा जिंदगी हम संवार देंगे। तुम जो ऐसी वेशभूषा बनाई हो ठीक हो जाओगी, ठीक है? बनोगी मेरी मेरा पत्नी, ठीक है? धन्यवाद सर, लेके आते सर। जाओ, कोई दिक्कत नहीं है, ठीक है? भूख लगा है ना, चलो मेरे घरे चलो, वहीं खिलाएंगे, पहले नहाएंगे धोएंगे, वहीं खाना खाना, ठीक? मेरे साथ ही रहना, ठीक है? अब ये कौन बुजुर्ग था कोई नहीं, हम नहीं जानते हैं, तुम पहचानती हो उसको? तो जानती ये है। अच्छा, गाँव में रहै छी। आप ही के गांव में रहता है? अब कोई दिक्कत ये नहीं गाँव है। में रहै छी, हाँ। बगले में घर छै। ओ, तो थोड़ा माइंड का भी है सही लग रही है, कोई दिक्कत नहीं है, परेशान होने का कोई ज़रूरत नहीं है। सर अच्छा आ गए? आ गए सर, दौड़ते दौड़ते गए सर। अरे चलो कोई बात नहीं है, हम पुलिस वाले हैं इसलिए तैयार हो गए, आम आदमी रहते तो हम ऐसे तैयार नहीं होते, बहुत क्योंकि हमको धन्यवाद। जन जन सेवा करना अच्छा लगता है। जी जी सर, भगवान लाइए, भी आपको कोई बात सर- नहीं है, कोई दिक्कत नहीं होगा अब, ठीक है? अब पुलिस वाले के पत्नी बनने जा रही है। देखने में ऐसा लग रहा है लेकिन हम बहुत आदमी को जो है भलाई किए हैं। सर का पैर छू के प्रणाम करो, बहुत बहुत। कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं, चलो। सर आप भगवान से भी बढ़कर हैं। कोई बात नहीं, यहाँ से जो है 5 किलोमीटर मेरा घर दूर है, ठीक है? ठीक है सर। अगर कभी मिलना जुलना हो जी जी। आते रहिएगा, बगल के जो थाना है जी जी। वहीं पर अभी हम रहते हैं। ठीक है। चलो ठीक है। ठीक है, धन्यवाद सर। चलो।